देख रहल छै अखन आधा अधूरा हेलीपैड छै, अखन एकर कार्य चलिए रहल छै और कुछ देर में सामने नजर पड़ रहल है मंच और अखन सिंगिंग के प्रोग्राम। महिला हो चाहे किसी वर्ग के भी यहाँ बिहार आप खजौली के मतदाता मालिकों के हाथ में है। आपको विश्वजीत आनंद जी, संतोष शर्मा। मिथिला तो स्वागत है अहाँ सब गोटा के हमरा ब्लॉग में। तो केना छी, उम्मीद करल छी अहाँ सब स्वस्थ मस्त एकदम बिंदास हैब। आइ के ब्लॉग में एकदम धमाल होय वाला छै। तो कतऽ जा रहल छी ओ तो ओतऽ गेला के बाद पता लागत। बाकी अहाँ सब चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। तऽ चलू चलै छी ओहि जगह पर। तऽ अभी हम घर से निकल के चलि आयल छी खजौली और खजौली से जा रहल छी आब ओहि जगह पर जे जगह पर जाय के छै। देख रहल छी खजौली रेलवे लाइन और जा रहल छी ओहि पार और गाड़ी लगा देलियै उम्हरे, कैला कि भीड़ एम्हर बहुत ज्यादा हेतै तऽ गाड़ी लऽ कऽ अबै जायमे बहुत ज्यादा दिक्कत हेतै, ताहि दुआरे एहि कात लगा देलियै। आब चलू चलै छी उम्हर। सोचली कि एहि कात बहुत ज्यादा भीड़ हेतै ताहि दुआरे चलै छी पैदले पैदले, लेकिन पूरा बाजार देख रहल छियै खालिए है। हमसब सोचने छलियै एकदम जोरदार भीड़ हेतै, लेकिन एकदम पूरा बाजार खालिए है। तऽ चलू बिना कोनो देरी केने पहुँचे छी ओहि जगह पर के बात केने छलियै, ओहि जगह पर चलि एलियै और एहि जगह पर भीड़ देखियौ, देखियौ कतेक ज्यादा भीड़ है और ई बाहरी भीड़ यऽ, अखन अंदर जाय के बाकी है और एहि साइड में जाय के छै। बाकी कतऽ आयल छी ओ बता दै छी। अखन हम खजौली के महात्मा गांधी 10+2 स्कूल पर छी और एहि रैली छै और केकर रैली छै ओ ओतऽ जा कऽ बतबै छी, साक्षात खुदे देख लेब, बतायब की। चलू देखबै छी, चलू चलै छी पहिले हाई स्कूल के अंदर और ई बाहरी व्यू है हाई स्कूल के। और एहि साइड में भऽ गेल मेन गेट और एम्हर देखो मंच सब बनल है। ओहि साइड में अखन हेलीपैड निर्माण भऽ रहल छै। जाय में तऽ इंटरेस्ट नहीं है, लेकिन घर के नजदीक में छलै ताहि दुआरे चलि एलियै। तऽ चलू चलै छी अभी स्कूल के अंदर। अखन हम ग्राउंड में चलि एलियै। साइड देखियौ सामने भऽ गेल स्टेज और ओहि साइड में हेलीपैड। बाकी अखन बहुत ज्यादा नॉइस आबि रहल है, किया बगल में बाजा बाजि रहल छै। तऽ चलू पूरा ग्राउंड घुमबै छी। सरप्राइज यऽ ओ देख लेब खुद साक्षात, लेकिन चलू एक बेर ग्राउंड घुमा दै छी। पूरा हो गेल स्टेज और एहिमे पूरा क्लाउड और एहि साइड में स्कूल छै, हाई स्कूल, और एहि स्कूल से हमहूँ पास आउट छियै। तऽ चलू अखन लऽ कऽ चलै छी हेलीपैड के तरफ। और कार्यक्रम छै 2 बजे से, ताहि दुआरे अखन भीड़ में कमी है, लेकिन तैयो बहुत ज्यादा भीड़ है अखन। और हमरा लगे जखन कार्यक्रम हेतै तऽ ई ग्राउंड भरि जेबाक चाही। एतेक नम्हर सेलिब्रिटी आबि रहल है तऽ ग्राउंड तऽ भरबाके चाही। देख रहल छै अखन आधा अधूरा हेलीपैड छै, अखन एकर कार्य चलिए रहल छै और कुछ देर में एहि जगह पर हेलीकॉप्टर उतरबो करतै। और एहि जगह पर भीड़ देखियौ, नजदीक से देखा दै छी, अखन खरंजा लागिए रहल छै हेलीपैड के और कुछ देर में एहि जगह पर उतरबो करतै। आब चलै छी मंच तरफ, उम्हर की भऽ रहल छै चलू उम्हर देखबै छी। सामने नजर पड़ि रहल है मंच और अखन सिंगिंग के प्रोग्राम भऽ रहल छै। बाकी सामने में बैनर लागल छै, गौर से देखियौ एक बेर के आबि रहल छै। देखलियै बैनर पर अखन जे सिंगिंग कर रहल ये वो हमरे गांव के छै, पंकज परदेसी। जूम कऽ के देखबै छी बैनर। बढ़िया हो अच्छा लगे तो भाई भारत भाषा। भारत माता की। ए माई देखाइए देबै। बाकी ओतेक देर जे ब्लॉगिंग करबै तऽ ब्लॉग बहुत लम्बा भऽ जेतै, ताहि दुआरे हम जखन औतै तखन के देखबै छी। बाकी देखियौ, भीड़ रसे रसे बढ़िए रहल है चारू तरफ। हमारे मंडल के मंडल अध्यक्ष पांडे जी सहित इस प्रखंड से आए हुए तमाम जनता जनार्दन मालिकों का मैं हार्दिक अभिनंदन करता हूं, वंदन करता हूं, नमन करता हूं। मित्रों, आज यह जनसभा हम लोग देखने के लिए आए हैं आदरणीय रवि किशन जी का, जो फिल्म जगत के सबसे बड़े भोजपुरी के सुपरस्टार हैं। मैं आप लोगों से आग्रह करना चाहता हूं कि जंगल राज आप लोगों ने देखा और अभी जो वर्तमान समय में चल रहा है, वह एनडीए की सरकार में मंगल राज चल रहा है, राम राज चल रहा है। महिला हो, चाहे किसी वर्ग के भी यहाँ बिहारवासी है, सबको हमारी सरकार किसी न किसी रूप में लाभ पहुंचाने का काम निश्चित तौर पर कर रही है। यह आपकी सरकार है, किसी परिवार का सरकार नहीं है कि वहाँ का मुखिया उस परिवार का सदस्य ही होंगे। यह जनता का सरकार है और एक आपको पता होगा कि चाय बेचने वाले का भी बेटा प्रधानमंत्री बन सकता है। तो ये हमारी बिहार है और ये इस खट खटाखट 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 हम दऽ देने छियै और जिनका बाकी छै, उनको 31 दिसंबर तक उनका खाता में एक एक रुपया पहुंचते और कोई रिटर्न दिया के काम नहीं छै। अहाँ ओहि पैसा से कोई रोजगार करू। अगर रोजगार अहाँ करै छी तऽ सरकार के गठन के किछु दिन के बाद पहला कैबिनेट में पास हेतै और 2 लाख रुपया उनका रोजगार करे के लेल देबै, जे एनडीए सरकार के वादा छै। हर घर रोजगार दिया के हम वादा कर रहल छी। ई छै एनडीए के। आप खजौली के मतदाता मालिकों के हाथ में है। आपको तय करना है, एक तरफ महाठग इंतजार करैत करैत सब थाकि गेलै। आब देख रहल छै, जा रहल छै, कैला कि एतऽ अबै वाला छलै रवि किशन, लेकिन कोनो कारणवश प्लान भऽ गेलै कैंसिल। ओहिके वजह से पूरा जनसभा खाली भऽ रहल है। देख रहल छै, पूरा भीड़ आब अपन अपन घर के ओर प्रस्थान कर रहल है। इसलिए मित्रों, हमारे माननीय प्रधानमंत्री और माननीय नीतीश कुमार जी और इंतजार करैत करैत पेट दर्द करऽ लागल। 2:30 बजे से तक खड़ा छियै, लेकिन आपको बताता हूँ, कोनो कारणवश आब नहि एलै। एहि वजह से देखियौ, धीरे धीरे अब पूरा खाली भेल जा रहल है। विनोद आनंद भाई साहब के मुख्यमंत्री हुआ एहि साइड में भऽ गेल हेलीपैड, ओहो सबमे पूरा आदमी भरल छलै। 31 वर्ष के बाद जखन आयल छलियै तखन पूरा छलै खाली, अखन आदमी के क्राउड देखियौ। हम लोग काम में विश्वास करते हैं और आप भाई बनाने से उस एम्हर नेताजी सब भाषण दैये रहल है और पब्लिक फरार। जखनिये पता चललै कि नहि अबै वाला है, सब फटाफट घर निकलऽ लगलै। देख रहल छियै, भीड़ पूरा गेट पर बैठ चुकल है और पूरा ग्राउंड अब खाली भेल जा रहल है। पर बटन दबा करके उनको भारी मतों से जिताइए। मैं यही आग्रह करने के लिए आप लोगों को बहुत बहुत धन्यवाद। कहि तऽ रहल छै, तकनीकी खराबी के कारण नहि आबि सकलै। बाकी आब अंदर के बात की छै, पता नहि। भीड़ो जमबै दुआरे एतेक प्रचार प्रसार केने छलै, पता नहि। बाकी फोन तऽ आयल छलै, लेकिन मन बहुत दुख यऽ कि आबि नहि सकलै। हम सब लगभग 1 बजे से इंतजार करि रहल छलियै, लेकिन नहि एलै। और भीड़ देखियौ गेट पर, भीड़ तऽ खतरनाक जमल छलै। देख रहल छियै, चारू तरफ क्राउड, पूरा खतरनाक भीड़ छलै, लेकिन सभा विफल रहलै। कतेक भीड़ भऽ गेलै रास्ता पर कि अबै जाय में बहुत ज्यादा दिक्कत भऽ गेलै। देखियौ, धक्कम धक्का चलि रहल है। ओ साइकिल फसले हो। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। चलो, जिंदाबाद मुर्दाबाद बाद में। यार, खराब भेल भेल पूरा पेट दर्द करऽ लागल छल। सोचलियै जे आब होते तब होते, लेकिन की बताउ। देखियौ भीड़। और एम्हर भऽ गेल हाई स्कूल के नजारा। देखियौ, कतेक खतरनाक भऽ चुकल है। बहुत समय दिया। दिया, लेकिन टाइम का बर्बादी किया आप लोग। किसी आप लोग को माननीय नेता का संबोधन सुनना था और तकनीकी खराबी और हेलीकॉप्टर का परमिशन नहीं मिलने के कारण आप ही नहीं, हमें भी दुख हो रहा है कि हम अपने नेता से रूबरू नहीं हो पाए। हमारे बढ़ू बढ़ू धीरे धीरे, ये दर्शन भ गेल। और देखियो पूरा जाम लागि चुकल है। चलू चलू चलू, पूरा मूड खराब कर देलक, तौबा तौबा तौबा। और एही के साथ कार्यक्रम के समापन के घोषणा भ गेलै, के प्लान पूरा भ गेलै फ्लॉप। देखियो आदमी सबके क्लाउड मिडिल स्कूल से निकल रहल है। बाकी हम तो कोनो नेताजी के रैली में नहीं जाइ छी, के सब में हमरा इंटरेस्ट नहीं है, लेकिन कहलिए घर के नजदीक है, कहीं जाके देखिए। बाकी एतऽ एला के बाद प्लाने फ्लॉप। देख रहल छै कार्यकर्ता सबके पीट रहल है ढोल, कि पब्लिक तऽ इएह समझे हेतै कि चुतिया बनाओल गेलै हँ। एहि एतऽ हमसब 1 बजे एलियै और 1 बजे से एतऽ भीड़ में खड़ा भेल भेल पूरा पेट दर्द करऽ लागल, लेकिन कोनो फायदा नहि भेलै। एहिसँ बढ़िया कतौ और गेल रहितियै तऽ एहिसँ बेहतर। और अभी चलि एलियै मंगती चौक पर, देखियौ जाम, ओहि जगह से भीड़ खाली भेलै आ पूरा बाजार के तरफ बढ़ि रहलै, तऽ भीड़ बाजार में बढ़ि गेल। चलू बढ़ै छी धीरे धीरे घर के ओर। और ई सब वोट देला नहीं आयल छलै, ई सब आयल छलै रवि किशन के देखे ला और हेलीकॉप्टर देखे ला, खास कऽ के सब। और ओही में से एगो हमहूँ छी, हेलीकॉप्टर और रवि किशन के देखे ला आयल छलै। देखियौ बाजार में भीड़, और एहि साइड में जन स्वराज के कार्यकर्ता ऑफिस है शायद। मतलब वोट के टाइम में तैयार फलाना डीआर फलाना ढिमकाना, एक से एक पार्टी के प्रचार, आ वही बीजेपी के चल रहा है। और ये भीड़ पूरा बाजार में नजर होते। और ये बीजेपी के ऑफिस हो गया। की बात करू अहाँ सबसे, खड़ा भेल भेल तऽ पूरा मोन थाकि गेल है। और ई बात हमरा सबके पता रहते कि नहीं अबे वाला है तऽ तखनिये चलि गेल रहते। अभी निकलि रहल छी रेलवे स्टेशन के तरफ। घूमैत घूमैत चलि एलियै बिचला बाजार। बाकी ओतऽ तऽ रवि किशन जी नहि एलै। सही बात है, तकनीकीय खराबी है, ताहि दुआरे कि अगर ओहन बात रहते तऽ एतेक नमहर प्लान नहि होइते, कैलाकि हेलीपैड और सब बनल छलै। तकनीकी खराबी भेलै, ओहिके बावजूदे नहि एलै, नहि तऽ जरूर एतै। अभी छियै खजौली मार्केट में और जा रहल छी रेलवे ओहि पार तरफ। के छियै यौ? तो चलू चले छी रेलवे ओहि पार तरफ बात करे। फाइनली हम सब घूमैत घूमैत चलि एलियै अम्बेडकर चौक। पिछाड़ी में अम्बेडकर चौक देखा रहल है। बाकी डर तऽ हमरा ई लागि रहल यऽ कि आब जनता सब ने कहि दे कहीं कहीं तकनीकी खराबी भऽ गेलै यौ वोट दै में। देख रहल छी अगाड़ी आब रेलवे गुमती अबै वाला छै। एक बेर फेर से चलि एलियै रेलवे ट्रैक। देख रहल छियै साइड में स्टेशन और एम्हर भऽ गेल दक्षिणवरिया गुमती और ई भऽ गेल टेम्पू स्टैंड खजौली। चलू आब चलै छी गाड़ी लऽ और ब्लॉग के खत्म करै।